नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। 2025 विधानसभा चुनाव के लऽ कऽ बिहार में राजनीतिक यात्राक होड़ शुरू भऽ चुकल अछि। एहि होड़ में सब पार्टी अपना अपना स्तर से जनसंपर्क बढ़ेबाक कोशिश कऽ रहल छथि। हमर सरकार बनल तऽ हम मिथिलांचल डेवलपमेंट अथॉरिटी बनायब, ई कहनाम छनि नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के। हालांकि पछिला 3 दिन में नेता प्रतिपक्ष द्वारा ई दोसर चुनावी वायदा कयल गेल। एहिसँ पहिने सरकार बनला पर 200 यूनिट बिजली फ्री देबाक बात सेहो केने रहथि। कर्पूरी ठाकुरक धरती समस्तीपुर सँ आरंभ कयल अपन आभार यात्रा में तेजस्वी यादव भरिसक एहि बेर मिथिला के अपन पहिल सॉफ्ट टारगेट पर रखने छथि। नेता प्रतिपक्षक रूट चार्ट तऽ किछु एहने सन संकेत कऽ रहल अछि। 10-11 के समस्तीपुर, 12-13 दरभंगा, 14-15 मधुबनी, 16-17 का मुजफ्फरपुर सँ होइत संपूर्ण बिहार में अपन यात्रा के पूरा करबाक योजना बनेने छथि। ई कोनो पहिल बेर नहि छै जखन चुनावी यात्रा में कोनो नेता जनसंपर्क करबा काल या जनता के बीच गेला पर तरह तरह के प्रलोभन या आश्वासन दऽ कऽ सत्ता तक पहुंचैत छथि। तकरा बाद कतेक अथॉरिटी बनैत अछि, जमीनी हकीकत की छै, ई जनता के बुझल छनि। एहिसँ इतर अगर हमरा सब बात करी तऽ नहि केवल आरजेडी आभार यात्रा के बैसाखी लऽ कऽ संपूर्ण बिहार में आगू बढ़ि रहल अछि, बल्कि गांधी जी के छवि सँ सुसज्जित एकटा पोस्टर लऽ कऽ प्रशांत किशोर सेहो डेगा डेगी बिहार में अपन यात्रा कऽ रहल छथि। और दोसर तरफ मुख्यमंत्री नीतीश कुमार स्वयं यात्रा पर निकलि चुकल छथि और भारतीय जनता पार्टी सेहो गांवे गांव जा कऽ सदस्यता अभियान चला रहल अछि। एहि सब बात में एकेटा सत्यता छै जे एखन सँ चुनाव धरि अलग अलग पार्टी सँ हमरा सबके बहुत रास प्रलोभन भेटैत रहत और बहुत रास योजना सेहो आबैत रहतै कागजी तौर पर, लेकिन जमीनी हकीकत की छै से जनता के बुझल छनि। आब ई आबऽ वाला समय बतायत जे कोन पार्टी एहि यात्रा में जंक्शन धरि पहुंचत और कोन पार्टी के पछिले हॉल्ट पर रुकि जाय पड़तै। टटका अपडेटक संग अपने लोकनि सँ भेंट घाट होइत रहत। ताहिसँ विदा लैसँ पहिले अगर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ यूट्यूब पर जाकऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और फेसबुक पेजके सेहो फॉलो करी। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।